ई जे हरदम जे नहि कहै छै ई नहि खायब ई नहि खायब ई नहि खायब तऽ हम की बना कऽ दियै हँ तऽ ओकरा लेल 10,000के महीना पार्सल कऽ दियौ बुझलहुँ जे मोन हेतै से घीएमे छानि छानि कऽ देबै हूँ कमाइ धमाइके ककरो अथी नहि छै हँ खाइके जी 72 हाथक हँ तऽ अहाँसभ छिहे तेहने बुझलहुँ ने जेहने अहाँ छी तेहने अहाँके भाय यऽ आ एतऽ हमरा अहाँ झूठेके गर्दनमे ढोल दऽ कऽ बजबै लए छी से हमरासँ नहि पार लागत या नहि तऽ हमरा ओतऽ बजाउ या नहि तऽ हम नैहर जाइ छी हँ तऽ ठीक छै गाड़िए सब अथी करिया ताहिके बादो सब की हँ नीक लागैया ने घरमे नाटक ड्रामा करैमे कथी नीक लागे सएह तऽ कहै कथी छी नीक लागे हँ खेनाइ हमर बनल दूर भऽ रहल एक बेर ना कहि देलू कि हम नहि खायब तऽ नहि खायब आयो ओनाहिते काबू छै हँ की छै आलू सोयाबीन के तरकारी छै भात छै से नहि नीक नहि तऽ सब दिन आलू आलू हाँ? दालि भात चोखा दालि भात सब्जी आ आलू तहन चोखा की हाँ? तहन की जे हमरा अहाँके जे हमरा से जुड़ैया से बहुते दै छी खाय अहाँके एक हफ्ता से कहि रहल छी कि भौजी ये मछली ला मछली ला मछली लेल हमरा रहत उपाय तखन ने मछली खुआएब आ नहि मछली भैया पैसा खुआएब। भेजे तऽ कथी करै हाँ? छी खाली भैया रखै छी आँय भैया जे पैसा भेजै छै से की करै लेल माछे खाइ लेल ओसे खाइ लेल नहि तऽ हाँ? अहाँके कहै छै तऽ यौ, माछ में उड़ा देला तहन की एतेक जे माछ मछली जी भात हाथ के नमरै ने तऽ जाउ कमाउ गऽ अपने से खाउ रोज कहै छी अहाँके रोज हाँ? कि एक हफ्ता भऽ गेल एक एक हफ्ता में हफ्ता भऽ माने गेलै। महीना में एको दू दिन नहि खैया अहाँके तऽ ई हर रोज खेनाइ मे नाटक रहैया ई नहि खायब तऽ ई नहि खायब हँ तऽ ई नहि करबे खायब, करब ई नहि नाटक नहि एक हफ्ता से बोल रहल छी नहि लाल छी तऽ कमा कऽ आनि कऽ दियौ ने तखन ने देब कमा कऽ जखन आनि कऽ देबै तखन ने हमरा बना कऽ देबै नहि हम जे कमेती तऽ अहाँके नहि ला के देती सएह तऽ कत कए गो रुपया दऽ गेली हँ यौ कए गो देलियै कमा कऽ एखन तक हँ तऽ कमाइतू तऽ हम अपने ले सएह अयती तऽ अहाँ कहै भरोसा छी। हम नहि रहती जाउ कमाउ गऽ कमाउ गऽ तकर बाद खाउ गऽ हमहूँ अहाँ भरोसे हँ तऽ नहि नहि खायब नहि तऽ फेंक देबा ओ हम फेक तऽ जे खयबे नहि देबै करबो फेक जे देबै से अरैज कऽ तऽ नहि छै फेक देबै कहियो आनि देलियै आधा किलो नूनो जे फेक देबै हँ जहन आनि कऽ दैतियै ने नूनो हरद जोड़ि कऽ दैतियै ने घरमे तखन पता हँ चलि तऽ एहि लेल नाटक करै छी बुझल ने तऽ करब नहि तऽ करब नहि तऽ आ भऽ गेलै तऽ आइ रातिसँ हमर बनेबो माय बाप नहि तब ने अहाँ एना हँ, तऽ बेज्जत हमरा रातिसँ करै बना छियै कऽ देबो एना नहि सब चीज ला करब। तरसाबै छियै आँय रातिसँ ओहो माय बापके नहि दैतियै ने कमाए कऽ माय बाप कतऽसँ आनि कऽ दैतै चोरी कऽ कऽ छल हमर मम्मी ओतऽ खाइ छलै हँ, ने सएह डेली तऽ। मछली मुर्गा सएह तऽ मसाला कहै छी रे ओ साहिबी नहि रहै छै सब दिन बुझलहुँ ने ओ साहिबी सब दिन रहै नहि छै ओ माय बाप छल तखन बुझलहुँ आ माय बाप तहन कहियो हँ माय तऽ बाप ओकरे कटा बदला देलक। ले रहल छी माय बाप कहियो मरि गेल ओतऽसँ पार्सल कऽ दे फेर कह दै छै हमरा माय बाप के एना बोलू ने कहब नहि तऽ हँ बाजब नहि तऽ अहाँ हमरा नको दम कऽ देलहुँ या नहि तऽ अहाँ भागू या नहि तऽ हम भागै छी आ दूगोमे से एगो हेतै हमर नाको दम भेल यऽ आब हमरा घर एहि घरमे रहै हँ तऽ अहें रहू ने खुश हमहूँ आब छै ने। चलि जाइ छी हँ तऽ जाउ ने धमकी ककरा दै छियै माने धमकी ककरा दै छियै यौ अहाँ नहि कमा कऽ आनि कऽ देबै अहाँके घी मे अहाँके कथी लगै छै अहाँ भरोसे हम नहि खइयै मछली घी मे छन छन खाउ ने अहाँ हँ देखियौ माछ केना खाउ, नहि जाइ जे छियै खायब से खाउ अपने कमेबै अपने तब तऽ- होटल मे हँ, तऽ खेबै खाउ तब ने। खाइते रहब कते दिन होटल मे खायब से देखै छी बुझलहुँ ने पैसा कते रहतै दिन तऽ बहुते होटल मे बहुत खाइ हो गेलै छी, तऽ हँ हँ, बहुते तऽ पैसा यऽ ने ठीके पैसा गर्मी रखू अपन पैसा अपने हाथमे पैसा गर्मी हँ अपने